हेलो दोस्तों, स्वागत अछि अहाँ सबके आइके हमर न्यू ब्लॉग वीडियोमे। आओर आइ हमसब आबि चुकल छी सौराठके सोमनाथ बाबा मन्दिर। अहाँ एतऽ देख रहल छियै पीछामे ई मन्दिर जे छै से बहुत पुराना छै, लगभग 1500 1600 साल पुराना ई मन्दिरके रहस्य छै। आओर ई मन्दिरके पीछा किछु बात सेहो छै जे एखन तक रहस्यमे अछि, ओकरा एखन तक पता नहि लगायल गेल हँ। बट आइ हमसभ एतऽ आयल छी आओर ई मन्दिरके सारा इतिहास हम एक गोटा एतऽके निवासी छथि हुनकेसँ पूछताछ करबनि, ओ बतेता। आओर ई मन्दिरमे केना की एकर रहस्य सारा डिटेलमे हम अहाँके ई ब्लॉग वीडियोके माध्यमसँ बतायब। तऽ चलू ई मन्दिरमे हमसभ प्रवेश करै छी आओर महादेवके दृश्य सभटा अहाँके देखायब केना की छथिन। तऽ चलू ई ब्लॉगके हमसभ अन्दर जाकऽ कंटिन्यू करै छी। आब हमसभ अन्दर जाइ छी मन्दिरके अन्दर आओर अहाँ सबके लऽ चलै छी। देखियौ इएह महादेव छथिन। हालाँकि एखन एहिमे जल छै आओर ई जे जल छै से हमेशा एहिमे रहिते छै, इएह तऽ एकर रहस्य छै। आओर एतऽ देख रहल छी इएह महादेव छथिन। देखियौ एहिमे जतेक छथिन मूर्तिसभ सभटा खुदसँ जमीनके अन्दरसँ भेटल छथिन आओर एकरा स्थापित कयल गेल छै। आओर ई महादेवके बारेमे अहाँके हम किछु देरके बाद बताबै छी जे केना एतय एलखिन आओर केना हिनकर माथपर जे काटल जेना बुझा रहल अछि सभटा अहाँके हम बतबै छी। जी अहाँ ई मन्दिरके बारेमे बतैयौ जे ई महादेव केना एलखिन आओर कतय हिनकर पहिले छलनि हेँ आओर एतय केना एलखिन हेँ, सारा डिटेल अहाँ ई माइकके माध्यमसँ बता सकै छी, बतैयौ। एहि महादेवके नाम भेलनि सोमनाथ महादेव। ई सौराष्ट्रसँ ई आयल छथि एतऽ लगभग 1500 वर्ष पहिने। एहिठाम ई अयलाके बाद जतऽ ई आयल छथि ओतऽ घनघोर जङ्गल छलैए। स्वप्न देलखिन एकटा पण्डितके जे हम एना एना फल्लाँ ठामसँ आबि गेल छी से हमरा कनि अहाँसभ देखरेख करू, ओकरा खोजू, हम एहि स्थानपर आबि गेल छी। तऽ ओहि जङ्गलके सभ समाज गामके जतेक मेम्बर सभ छलखिन ओहि समयमे ओसभ सभ जङ्गल काटि कऽ हिनका निकाललखिन। तऽ ओहि क्रममे से जङ्गल साफ करऽके क्रममे से हिनका कोनो हथियारसँ हिनका मस्तकपर लागि गेलनि। ओकर बाद सब हतोत्साहित भऽ गेल जे बड़का अपराध भेलै हमरा लोकनिसँ, आब ई महादेव एकदम कोन रूप करता, की करता नहि करता, हमरा सब पर कते दया करता। फेर ओहिठाम होम हुमाद पूजा पाठ सब प्रारम्भ भेल। ओकर बाद समुच्चा हिनका अयलाके बाद से एहि गाँवमे मुसलमान रहै छल, ओकरा ई स्वप्नमे कहलखिन जे सब खाली कऽ दे नहि तऽ हम सबके रहऽ नहि देबौ जिन्दा। तहन एहिठामक लोकसब ओकरा सबके सचेत कऽ कऽ कहलकै तऽ ई एहिठाम जते मुसलमान एहि सौराष्ट्र सौराठ बस्तीमे छलैया ओ सब काते काते सब भागिकऽ ओहि समयमे बसि गेलै। तकर बाद तऽ ई एहिठाम से अथी भऽ गेला। हिनकर लिंकके कतहु अन्त नहि छनि। अंग्रेजो सब इंजीनियर सब अंग्रेजक इंजीनियर सब बड़का बड़का इंजीनियर सब सब थाकि गेलै, लेकिन एकर कतहु अन्त नहि लगलै जे हिनकर लिंग आखिर कते पतालमे कतऽ तक छनि से हिनकर ककरो पता नहि चलि सकलै। अन्तमे ओहो अंग्रेजक इंजीनियर सब सब छोड़ि छाड़ि देलकै। आ ई अंकुरित महादेव छथि। मतलब ई अपने मने जमीन से निकलल छै। हँ हँ हँ। आओर एहिमे ई जल सब जे छै से भरि साल रहिते छै। हँ। ई खतम नहि होइ छै। नहि। ई कोन टाइम मे जल मतलब आबै छै? आ ई ई सालमे एको बेर दूओ बेर तीनो बेर एहि क्रममे से जलसेन लै छथिन तऽ लगभग मन्दिरसँ ऊपर 4 फीट तक पानि भऽ जाइ छै। मतलब ओ पार्वती जी के हँ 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 ओ पार्वती हँ जी के हँ मूर्ति छनि ओतऽ तक पानि भऽ जाइ छै। हँ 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 एहिठाम ई हँ जगह डूबि जाइ छै। हँ हँ। ओकर बाद मोटर ई सब लगेलाके बादो पानि निकासी कयल जाइ छै, लेकिन फेर ओहिनाके ओहिना भऽ जाइ छै। इएह सब चमत्कार छनि महादेवके। ई जे सतह अछि, जे अहाँ एतऽ देख रहल छियै, ई जतऽ महादेव छथि तरमे एहिठमन, एहि सतहके 3 सँ 4 फीट ऊँच कयल गेल अछि आओर एहिके अन्दरमे कतऽ तक छथिन, से एखन तक पता नहि चललै। इएह ई एखन रहस्यमे छै। लेकिन एकरा ई जे सतह छै, से एकरा 3 सँ 4 फीट ऊँच कयल गेल छै पूजा तूजा करैके दुआरे। जते अंदर ओ छलखिन हँ, तते फैलल छथिन अंदर। जते तर एकरा पता लगायल गेल, ओहिके ओते तरमे एकरा पता नहि लगायल जा सकैए जे ई कतऽसँ हिनकर उत्पत्ति भेल छनि, से पता नहि लगायल जा सकैए। लेकिन एकरा जे छै से ऊपर कऽ देल गेल अछि पूजा पाठ दुआरे, सुविधा दुआरे। तऽ हमसब आब मन्दिरके बाहर निकलब आओर बतायब अहाँके आओर कएटा एहिमे मन्दिर छथिन। तऽ ई अहाँके निकलैके द्वार छै आ प्रवेश द्वार सेहो छै। आओर एकटा एतऽ मन्दिर हैया, ई बजरङ्गबली, बजरङ्गबलीके मन्दिर छनि, गणेश जी सेहो छथिन। एकटा इहो मन्दिर एहिमे छै, एतऽ अहाँ देख रहल छियै। आओर एहिमे आओर मन्दिर ओहो साइड हेतै, तऽ अहाँके हम देखा दै छी। एकटा मन्दिर एतऽ छथिन बजरङ्गबलीके। आओर ई मन्दिर भऽ गेलै। ई तीने टा मन्दिर एहिमे छथि। बहुत फेमस मन्दिर छै, काफी भव्य छै आओर बहुत एकर इतिहास रहल छै। तऽ ई मन्दिर मिथिलाके मन्दिरमे सँ अबैए आओर एकर मन्दिरके चढ़ हेबै। सौराठे सोमनाथन च, ई वाला अहाँ श्लोक जरूर सुनने हेबै। तऽ इएह ठमन छै ई मन्दिर सौराठमे। पहिले ई सोमनाथ छलै, गुजरातमे छलै, लेकिन एतऽ ओकर बाद एतऽ एकरा स्थापित भेल, मतलब एतऽ हिनकर महादेवके भेटलनि शिवलिंग। तऽ इएह छै मन्दिरके रहस्य। आब हमसब भऽ गेल अछि। I hope ई वला ब्लॉग अहाँ सबके पसन्द आयल हैत आओर हमसब फेर कतहु दोसर ब्लॉग करब, तऽ ओ ब्लॉगमे फेर हम कंटिन्यू करब।